सुनू ने, कते मीठ लगै छै। तो बर्फ आइसक्रीम से तो मीठ नहीं लगता है, तीत लगता है। सुन ना, अहीं जाय जे हमहूँ आइसक्रीम रहती तऽ हमरो ठोर में ठोर सकती ना। सुनू ना, तऽ नीकसँ चोभू ने, जैसे हमहूँ अहाँ चोभै छी तऽ हमरो दिस पानि गिरैत रहै। ओ तऽ चोभू ने, सब नीचा में गिर पड़लै या। गिरऽ दियौ ने, हम तऽ अहीँके चोभतियै। बा लगियो जाइ छै। खाय के तऽ ढंग छेबे ने करो। चोप ने नीकसँ, नीकसँ चोप। हाँ, हे, ठोरमे नहि लगाइ, ठोरंगामे। हाँ हाँ, नीक लगै छै ने? हाँ। छोटुआके आइसक्रीम छियै। बाप रे बाप, अते नीक लगै छै। भीतर जे जाइ छै ने तऽ ठंडा लगैत रहै छै। लगै छै ने? हाँ, चोभू ने, हमहूँ चोभै छियै। छोटुआ छी रौ? हाँ। कनि हमरो चोभा दी तोरो, केहन ठंडा लगै है भीतर में। तऽ हमर चोभह। ने तोहर वाला नहि चोभो, एकर वाला चोभबै। हमरो नीके लगै छै। है है, तोहर दांत कारी खिट खिट है, तू दांत नहि माजैत रहै छी। ई छौड़ी के दांत झक झक है। ऐ। आ तोहर तू तो जाम छोटे से ना माजने छी तेना लाइ से दांत काटी खड़ छी। अरे सुन ना रे, आ देखी ना, दूटा दांत टुटलो जे फेकुआ, फेकुआ ना आबो, फेकुआ दांतो टुटल। है तोरी के, तोरा टूटतो कि बूढ़ हेबी ताकि हंसला हंसला, एक दिन तोरा टूटतो। ए, जवानी में बेमानी भ गेलो। हे तोरी के, बेमानी में नहीं भेल है, जवानी में बेमानी। हाँ, गए ओकर बात होय है। गए फूल चोबही गए। अरे। हमरो चोभा दे ना गए। नहीं तऽ हमर चोब, हमर चोब ले ना। हे तोहर करा, तोहर करा चोबो से रे। तू ओबे आइसक्रीम से दुनु एक छै, ओकर चोप ना। हे ओकर गए, पहिले लोक सब कहैत रहे छै छौरी के चोभै छै तऽ नीक लगे है, छौरा वाला नहि नीक लगे है। ए, छोड़ांगा के पैसा दै छियै हम आ चोबी तू? ए तोरी के, फलां के पैसा दै छी तऽ चोभा देब तऽ नहि हेतै रौ? फेकुआ भैया, तोरा हम बुझै छियौ, बरफ नहि चोबी तू, छोड़ांगा के चोबी। ठीक है, तू बुझि ले, ठीक है। हे, अहूँके मन सएह अछि, बुझलियै ने? कखन हमर मन कैला आवे ना हेतै? हम छियै से हमे कहियो चोभा देलियै हमरा? आँय, आ उ छोड़ा कहै छै तऽ मुस्का मुस्का के, गौ बाबू, गौ बाबू, देखी ने, देखी ने मुस्कान। ई झाँपू ने, ई झाँपू ने। कथि झापे से हमरा नहीं पुलिस से? तऽ लोक के देखा के चलबी? हाँ। ये हरा तोरी के किया देखे है रो? एकरा तऽ हम ही तऽ देखै छियै रो। हे भैया, तू ओना जा। हे तोरी के, देखे ले छी तऽ कथी भेल रो? आँय? देखै छी तऽ पैसा लगै छै। ए तना सिनेमा हॉल के टिकट कटे है, पैसा लगे है कहाँ? नहि तऽ ओहिना भऽ जाइ छै। हे, चलू चलू, ओते गप नहि करबै, चलू। हे रो पार्टनर, कनि चोभा दे ने रो। हे, हम नहि चोभेबो। हे, ई छौरी, ई जोना छौरी। पैसा नहीं छौ, जोना की है आ चोब लिया हम के। हम हम हमर चोभ ले, हमर हे चोभ ले। तोहर कला चोभ, तोहर नहि चोभ। हे के सठल जाइ छै हे। हँ, चोभा। हमर सटि गेल। ले ले ना, हमरे छियै, ले ना, चोब ले ना। नहीं चोबे त हमर लगा गेलै। इटा ला ने गे। कहीं का के जोना दे से। गे, मन लगे है गे, कनि दे ने गे। मोन ले, जोना कीन के खा लिया। हे गे, बाप रे, तोहरा वाला निक लगे हो, कीन के नहीं निक लगतो, तोहरा वाला निक लगतो। हे गे, दे ने गे। ले ले ले, हम के चट ले, खा ले, बाप जलम नहीं खेल ले लच्चा खाए के। हे गे। निर्लज्ज, चिट ले, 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 माय के छी। भाग, बड़ी स्वाद लगलै, चटक लगो। एकरा अपने छोड़बै, जाइ छी फेर चटबै। हे गे, गई फुलका छी। कथी अब? अब दिल्ली तक चटेला, अब जोड़ा अपन घर। गई पोछ लगा लाबे। वो तो कथी ने लगल हौ गाय? कत? हे, ओता गई। अरे बर्फ लागल है तारा। ने बर्फ ले लगल हो गई को धार तो फूले जतौ। खा रे, रह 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 रह। रे निर्लज्ज, भाई के लादा ना चाट के हराम कर देने। ए ए गो भाई हे गई, पोछ ना, पोछ ना, पोछबी तऽ हम सुनि सुनि के रहबै। हे, हे, जाउ ने, ये कथी करै छियै? असगर तब हमरा चाट के सब चीज खोखर के खा लेलको, अब अलुआ लेते रहना। अबे, चाटि लेलको भाइ। तो तू काट कनी कनी दो तीन चने चो भइले तो ले ना, छोड़ंगो अनंग करके चाट लेलको, खेल लागलो। हमरा केना नहि होइ छै ग। हे गई, ले ना के तू अपन कैसी गई। हे भैया, खटपटा गेलै, ला कटकी ला, फेक, जो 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 अपन घर जो। गो फेकुआ भैया, आना कला कली तू हमरा बेमानी केली, कला कह त। ए त कथी बेमानी कर लियो रे? बर्फ चाट लियो कि तोहर सार के थोड़ी चाट। चाट लियो हम कहै छै हमरा चाटि लेलकै गो। हे रे तोरी के ओहिना चाट लियो ने तऽ कनि ठोर के लिपस्टिक लगल छलो बरख में तऽ खैचो तटा गेलो। अगो भैया आज तक हम एकोटा लिपस्टिक नहीं चटलिए रा आय आ तू चट लेली आय। हे रो चाटि लेलियै तऽ कथी भऽ गेल हे रो? हम जाइ तू कहबै भौजी के, बुझली ने? हे तऽ चाटि लेलियै तऽ तोरे छियौ कि कोनो हमर भऽ गेलौ से? तऽ तू चाटि लेली केना कोला शरम नहीं भेलौ आय? हे रो तोरी गो गो आय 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 रुकू आय गो बाबू भाई गेलै गो। रो तोरी के गो बाबा गो, चाटे ला कते नीक लगै छलै। ई छोटवा नहि रहतियै तऽ लगैया मन हे चाटिते रहतियै। एकर जे बियाह हेतियै तब ने भरि दिन भरि राति चाटिते रहतियै। हमहूँ बियाह करबै ने तऽ हमहूँ अपन साइरके खियेबै, हमहूँ चाटबै, अपनो साइरके चोभेबै। हँ देखी जाइ छी हम बाबूके कहि देबै, कहबै बाबू गो आब हमरा बियाह करि दे, आब हम बर्दाश्त नहि कऽ सकब। हँ जाइ छियै हम। हँ।